मन क्यों बहका रे बहका आधी रात को, सावन आया रे आया आधी रात को। यौ। हाँ। नमस्कार। नमस्कार नमस्कार। की बात? माल जाल के नस्ल विभाग के डायरेक्टर अपने छियै? हजुर, हमही छियै। ए हमरा एकटा भैंस नहि तऽ एकटा गोर। हाँ। एकटा कनि बढ़िया खानदानी टाइप के मोल लिअ पड़तै। भए जेतै, हमरा लग छै। भए जेतै? हाँ। ई सब केहन केहन छी? सुनू ने, ई जे छियै से अपनेके ई भेल हरियाणा नस्ल के ई छियै। अच्छा। ई भेल इंडिया के। अच्छा अच्छा। ई नेपाल के। अच्छा। आ उ कतौका भेल? से तऽ अहाँ कहू। वएह बात तऽ बुझै छी। उ भेल अहाँके धत्तेरी के बेंगलौर के उ छियै। बेंगलौर के? हाँ। आ ई? ई जे छै से ई देहाती अपन छियै घर के। ये हम ताकै छलियै। अच्छा सुनू ने पहिले। हाँ। ताकना से नहि हेतै। ई लागत एक डिब्बा। अच्छा। उ लागत अहाँके 1.5 डिब्बा। अच्छा अच्छा। ई 3 डिब्बा। अच्छा। आ ई 2 डिब्बा लागत। आ ई जे लए जेबै ई अहाँके 7 डिब्बा दए दूध, 7 डिब्बा। ठकै लए नहि कोइ भेटैया? हाँ बोलू ने, अहाँ लए रामलाल के गाँव जे ठकि लेबा? नहि नहि, अहाँ लए जाउ। ठीक। 7 किलो के मांस से एकरा देबै, 7 किलो लगता। ई बढ़िआँ नस्ल के परू छियै की? हाँ तऽ तेना कहियौ ने। ताहि दुआरे 5 साल एकरा मेहनत करबै ने तऽ ई दूध देत। ए साँझे पुठुआरो कति नीक लगैए, बढ़िआँ अथी के छै। कीन के लए जाइ छियै एना ओना, 1 सेर 1.5 सेर लागैए। सिंहवाड़ा के भैंस नामी है जे कहाँ दने सिंहवाड़ा के छी? हाँ ओकरे बच्चा छियै ई। अब दाम एकर कते छै? अहाँके पसंद? हमरा कनिया कहलकै ये छोट खूटी के। नहि तऽ ई कनि बेसी नमरो। नुनुआगर, कनि ढुनमुन टाइप के ले ले मोल। देखियौ ने, छै ने देखै सुनै मे की नहि, से शानदार तऽ छै। छै। बाप रे, हमरा देखते मातर मन होइत रहै जे एकरा हमरा कलेजा मे ढुका ली। दाम कते दाम? लेबै से इएह लेबै? हाँ कहू ने। एकर अहाँके 60,000 लागत निठाही, दलाली तलाली नहि कए कऽ 60,000 लागत। जते दर दिया सर कुटुम या सबके दाम वही पकड़ाके देने छै। तऽ ओ लिअ ने, हे अहाँके 25,000 मे दए देब। ई 25,000 मे भेट जेतै, लए जेबै। मकई के रोटी खा के मन होइ छै, अहाँ जे छै से गहूँम के रोटी खिबै छी, तरीका छै। जे दाम छै हमर तऽ ओ तऽ गहूँम दियै, छै यार। जे दाम छै ओ दियैए ने पड़त। यदि मोनासिब लगा के दियौ ने। दलाली वाला बात नहि छै भाईजी, बुझलियै? लेबै तऽ एकर निठाही 60,000 लागत। 60,000 के सामान नहि यऽ। 7 लीटर दूध छै यौ, एकरा लए जाउ ने, जब अहाँके नहि हैत तब हमरा कहब ने। हाँ तो जे छै ने 60,000 नहि, सुनू ने। हाँ। हम एकर 15,000 टका देब। नहि हैत, जाउ जाउ, हे ई लिअ, ई 15,000 देबै तऽ चलतै, लए जाउ, इएह लए जाउ। आरो ई देबै यौ? अहाँके भाय हम दलाली नहि करै छी। 60 कहलहुँ ने, 5 अहाँके हम छोड़ि दै छी, 55 लागत, लेबै तऽ लिअ, नहि तऽ जाउ। 30,000 मे देबा? नहि, जाउ जाउ, वएह रास्ता छी हजूर, चलि जाउ, जाउ जाउ। 55,000 लेबे करबा? 60 कहलहुँ, 5 छोड़ि देलहुँ। अच्छा सुनू, एकरा जे छै ओहिमे जे छै से ई पेटीएम छै, बुझलियै? नंबर कहू तऽ अहाँ अपन अकाउंट नंबर। 98। रौ 1 मिनट, 036, हाँ 98 73 73 25 25। हाँ लिअ। ओके सक्सेसफुल। लागि गेल ने? अहाँके अकाउंट में पैसा चलि गेल। अकाउंटे में? जी। रो रो देखा दियौ, चेक कए लेब। मैसेज देखा दियौ हमरा। अरे देख लिअ, रामलाल झूठबाजी काम नहि करै छै। हाँ चलि एलै 55। ओके। हाँ आबि गेल, आबि गेल, लिअ। एक बेर जे छै ने। हाँ लिअ लिअ, रहू रहू रहू। आब घर में हमरो धिया पुता झगड़ा एकरा करतै। पीठी एक बेर ठोकि दियौ, नांगरि सुड़ेर दियौ। लिअ लिअ लिअ, जाउ लिअ जाउ। नांगरि सुड़ेर दियौ। आह जय माता दी। 7 किलो ई पहिलू बियान में लगतै, यदि दोसर बियान में 14 किलो लगतै। ठकि लेलियै एकरा हम, कहै जे हम डायरेक्टर छी। जे कोइ नहि करतै कमाल सएह करतै रामलाल। कहै जे हम बड़ी जे छियै नस्ल विभाग के डायरेक्टर। रे डायरेक्टर तऽ रामलाल छी, तोरा ठकि लेलको। सामान तऽ बढ़िआँ छै, हमर कनिया देखते तऽ खुशीसँ तऽ गद गद भए गेल। हाँ वेरी गुड कनिया। ये कोना छै दूध धान ने नहीं ये ये की भेल यौ? देखियौ ने भैंस आनलियै खिन कऽ। भैंस? कोने से भैंस यौ? या पहिनुक बियानमे 7 डिब्बा, दोसर बियानमे 14 डिब्बा। ई भैंस छियै? तऽ कथी छी? हाँ, अहाँके आँखि छी कि कपार? हैया। हाँ। किछो कीन कऽ आनै छियै तू, हरदम जे रहै छौ। कथी छी? कथी छियै? ओ भैंस कहने रहू कि छोटका ई पारू कहने रहू? आरो तोरी। आरो तोरी की करै छी? ये धान रोपतै तब ने ओहिमे धान फड़तै। धान फड़तै। हम तत्काल खातिर कहने रहू आनै ला, तऽ ओ 5 साल हम की करियै एकरा? हाँ, एकर मुँह ताकी हमे ओकर मुँह देख देख के रहियै? तोरा तऽ जे छै ने एकर क्वालिटी से बुझना छ। क्वालिटी, क्वालिटी वाला बड क्वालिटी के मतलब था य। दूध में कहियो पानि नहि दिअ पड़ै छै। दूध में कहियो 5 साल हम अखनी की खेबै? अखनी ओकरा 5 साल पोसल पड़त। अखनी 5 साल पोसै ने पड़तै। हाँ? आ 10 गाम में एहन प्रकार के भैंस ककरो नहि हेतै। आ नहि हेतै। अखनी मुँह ताकबै? अहाँके ठकि लेलक। चलू अखनी लए के पड़ू, ई बड क्वालिटी वाला बड चिन्है छै। है। अखनी लए के चलू, एकरा पकड़ू, ओकरा कतऽ लए के जेबै? कतऽ जकरा से लेलियै ओकरा दए देबै। बाते ने बुझै छै मौगी मेहर आदमी, किछो ने बुझै छै बार। आइए हमहूँ के रहियै एहन बकलेला लोग जकरा ठकि लेलकै। चलू खोलू तो ओकरा, खोलू। है रह दियौ ना। ए रह दियौ न, बेसी सनगु नहि हमरा। देखै छियै फटाकनी अहीं के घिचै लगब हम। ओते गुंडा मार छै, देबै खिएबै। गुंडा मार वाला भैंस के देबै कि व्यापारू के देबै? चलू खोलू जल्दी। एहन नहि भेटत ये। हे एहन नहि भेटत अखनी अहाँके, एहन कते नहि भेटत। जल्दी खोलू ओकरा। किछो एकरा जे छै ने, एकरा गाड़ीमे पी एच डी ओ पढ़ि कऽ लोग एतै तकरो ई हरा देतै। एच डी वाला। चलू जल्दी, ककरा देने? पेटीएम से पैसा देने छियै, आब ओ देता? पेटीएम से ना, ओ देखू ना हाथो हाथ पैसा देत। चलू, पेटीएम वाला बड़ा अहाँके बुद्धि छै। छुतहर खा पैर। कहलियै भैंस आनै ले, ए, छुतहर खा पैर अपना छै। नीक लगै, नीक चीज नीक नहि लगै। करै छै। फायदा तऽ बहुत बढ़िआँ भेलै, लेकिन बड़ी ठकान ठकलियै ओकरा हम। एहिना का तक ग्राहक और चलावे, हमर एक दुका सब कर्जा दूर भए जेतै। ओहने यहाँ जब दूटा छी। ग्राहक हाँ, चलि आबै। यहाँ छी, चलू ने बात करू, दियौ ने ओकरा वाला घुरा के। भाईजी। हँ। हमर कनिया जे महंग लोहा लड़ाइ उठेलकै, बुझलियै? हँ। ई भैंस जे छै से हम नहि लेब। भैंस नहि लेब, ओ सब हम नहि बुझै छियै। हमरा अहाँके इहो सब देखेलहुँ, सबसँ कम दाम वाला देखेलहुँ, अहाँ ई पसन्द केलियै। बिकल सामान नहि होइ छै फिरता। ए बिकल सामान नहि होइ छै फिरता। एकरा हम कहने रहियै भैंस किने रह, बकलेला बुद्धि रहतै तब ने। कहने रहू छोटका पारू। ई तऽ नीके नस के देलहुँ अहाँके, मतलब 14 किलो लागै छै ई। हाँ, तऽ जहिया लगतै तहिया ने, तहिया खप के खायब अपन 14 किलो के ना, दूध। पैसा नहि, दे। नहि, आपस तपस नहि हेतै। हमारा दोसर गोरा आयल, ओकरा हाथ हम बेच लेतियै ने। है 5000 टका कमी ल। जा जा हमरा दुआर पर से। ए नीक से नीक मुँह से कहै छी, बात के बुझू। अहाँके हम जबरदस्ती घेंटमे नहि ने बान्हलू, अहाँ अपना से पसन्द कए के लेलियै। अगर अहाँ जब नहि है, तऽ लेतियै। हमरे जीत छै। नहि जीत छै तऽ बहुरिया के लए के जैतियै, आ दोसर ग्राहक के हम देतियै ने। ए बकलेला के बुद्धि नहि छै तऽ तू को बात नहि बुझै छियै? ठीक है। जकरा बुद्धि नहि छै ओकरा ठकल भेजै छियै। ठकै वाला बात नहि छै। अहाँके जे पैसा देलियै हमरा, ओ पैसा बच्चा के स्कूल के फीस रहै, हम दए एलियै पैसा। हमरा पैसा तैसा नहि यऽ। 5000 कम। पैसा के मारल रहियै तब तऽ बेचलियै ठकि के। नहि नहि, ओहि खातिर नहि है, बेचलियै। 5000 कमे लाबै। जो ले जो, हमरा दुआर पर से लए के जो। अब बड़ बुझै छियै अहाँ। ए जो जो हमरा दुआर पर से लए नीक के। मुँह से कहै छै, बुझै किया नहि छै? देखै छियै फटा अखनी दाब के कपार कान सब भाङि देब। जल्दी ऊपर उली। सामानो लए लेलियै, फटा देखबै छियै। की देखाब? हाँ, घिसतो अखनी हमरा देरी नहि तऽ हमरा चिन्हने नहि छै। फुलकुमारी नाम छियै हमर। हाँ। दोसर गाम में आयल छी, कनि रहि। ए दोसर गाम में आयल छै तकर मतलब की गाम वाला के दादागिरी जब चलै तोहर छै? बहुरिया रहो मालिक, तऽ बहुरिया के लगाना चाही ना। हाँ? हम केहन गेलियै हम? आब हमरा दोसरो ग्राहक घुसलै, पैसा जे रही पैसा हम स्कूल में के दए सुनो गेलियै। ना। आब तोरा पैसा हम कतऽ से देबै? तू जे छै से दोसर ग्राहक लग कहियो बेच लिअ, बुझलह? हँ। ए चल बान्हू दिए, की करै छै? चुपचाप अपन हद में रहू। पैसा हमरा लग नहि यऽ, बुझि गेलियै? तऽ पैसा नहि छौ? पैसा स्कूल में दए देलियै। हम नहि मानबै तऽ हलियै एखन घड़ी तड़ी लए जाउ। कवाला क्या दही, पैसा नहि छौ तऽ तऽ ले ने, या घड़ी दै छियै बहुरिया के। घड़ी क्या हजार के छै? आरो लए जाउ नी घड़ी, कतऽ जपनीज घड़ी छियै। जापानीज घड़ी के दाम कतेक छै से कहू ने। ओकर दाम छै 40,000। 40,000 ई घड़ी के? हाँ। ई घड़ी लए कऽ हम की करबै? कपार में बान्हबै? सुनू ने, तकर बाद अहाँके हाथ 15 में हजार बान्हबै, हमरा छबो नहि खिले। हँ, ए दियौ। बेसी अहाँ नहि बाजू। 15 एकटा काम तऽ नहीं हेबे ने करै छै सुनू ने, 15,000 टका बाकी रहल, 15,000 बाकी रहल, हमरा आबै छै, हम दए देब अहाँके नंबर एकर हमरा लग छै, हम फोन करब लए जायब। फोन से करबो बुझब तऽ आ जे पैसा या 15,000 से ब्याज में या अहाँके ब्याज में नहीं, हमर ई जब बिक जायत तकर बाद उ पैसा देब ता नहीं देब। ओए ब्याज 2 टका दिए कि नहीं? ब्याज हम तोरा दुइये देलियै टके रह। वाला। 5 टके ब्याज में अहाँके 15,000 ब्याज तोरा एको याद टका नहि भेटत, तहूमे पैसा नहि भेटत, जा हमर ई बिकतै नहि ता पैसा नहि भेटत। से सब हम नहीं जाने छी। हम कहि देलहुँ। चल आ फेर दुआर पर देब ढट्ठा पराठा, फेर नहीं कहब। दिअ, जाओ, कही जाओ, ने जाओ। दे देबो। जाओ जाओ जाओ। चलू ने अखनी दे तऽ दे। जाइ छी। देलियौ ने घड़ी, आ 15,000 मे रहलो, आब कथी के मारि छियै? चलो ए चलो। जो। घड़ी लन। घड़ी लाउ ने, मुँह के लग जा घड़ी, जा जकरा हम बक्सा में राखि लेबै घड़ी एकरा हम दै छी। चलू तैयो कहुना के ठकलू हम रामलाल के। 4,000 के घड़ी के 40,000 दाम लगबेलियै, 40,000 में देलियै, 15,000 टका बचलै। देबै देबै नहियो देबै, तैयो तऽ कहुना के कोनो से तऽ ओकरे ठकलियै ने, हम नहि रहलियै ठकल। चलऽ हमर सम्पत्तियो घुरि के चलि एलै। नमस्कार दर्शक महानुभाव लोकनि, मैथिली कॉमेडी के ज्वार भट्टा आने वाला चंदन मिश्रा चैनल का जो अपने सब सब्सक्राइब लाइक अगर नहीं करना छी तो अपने सब देरी नहीं करू, जल्दी सब्सक्राइब करू। अपने सबका नया नया वीडियो देखे ले मिलते और इंटरटेनमेंट करे ले मिलते, ताहि द्वारा सब्सक्राइब जल्दिए करू। धन्यवाद।